बौआ, घर कतऽ छौ? अगर बरेरी पर छै काका। बरेरी पर? हाँ। आ गाम कतऽ छौ? अगर लताम पर। लताम। हाँ, हाँ, हाँ। धिया पुता केटा छौ? अगो अखन भरखर मौगी के लियो गो, अंगना घर नहीं आबिया। कै फीट के छौ? अगर हमरा से जोड़बी तऽ 4 लगी नमहर छै। तब तऽ तू जांग से नीचे रह। हाँ, ए। घड़ी तक पुगै छी। नहीं गो। धिया पुता केटा छौ? अगो अखन कहै छौ एक दू सोरे जन्मेबो गो। लेकिन अखनी भेल नहि छौ। भेल नहि छौ। हमरा थोड़ी हेतौ, कनिया के हेतौ की? तकरे तबाइट में छी। हाँ, हाँ, कहलिए पानि और रुकि जाइ छै, डरे के नहि भागै छै गो। हाँ। ताहि दुआरे कहलिए सफा कर दै छी। तऽ बौआ रे, ओनहर 4 फीट आ तू छी 1 फीट, तऽ केना हेतौ धिया पुता? ताल मेले ने मिलतौ। मिल तऽ चुपचाप रहो, बेकार में सुनले तऽ हमर मौगी कहै छै मर्दबा विदेश एलै, मौगी आर ओतऽ तऽ आबहुल रहै छै। हे हमर मर्दबा विदेश से एलै आ देखी मौगी के छै कोनो टेंशन की भेलै नहि भेल। फोन केने छलियै तऽ हम झूठे कहलियै कि हम अखन नहि आबै छी। आब देखियौ जाइ छियै रो तोरी के। कैला हमारा माया जाल में फूसलबै लबै छा। एकटा लड़का हमेशा पढ़ाइए पर ध्यान दे, ओतेक पढ़े, दिन राति मिला कऽ ततेक मेहनत करे, 2 घंटा मात्रे सुते। पढ़ैत पढ़ैत बेचाराके दिमाग नर्भसा गेलै और ओकरा कुछ नहि फुराइ छलै। होइत होइत ओकरा माय बापके बुढ़ापा एलै। बेचाराके नौकरी तऽ नहि भेलै, लेकिन ओकर माय बापके बुढ़ापा एलै और ओकर माय बाप एक दिन सोचलकै, खास हम अपना बेटाके बियाह कऽ देबै तऽ हमरा भनसा करैमे पुतहुआ कने सहयोग करत, भनसा कऽ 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 देत, हमरा ओतबो तऽ काम हेतै। बस बियाह शादीके प्रस्ताव लऽ कऽ गेलै एकठाम, बियाह शादी कऽ लेलकै, किएकि भगवान सबके जोड़ी बनेने रहै छै। बियाह शादी कऽ देलकै। बियाह शादी कऽ कऽ जब कोहबर घर गेलै, कनिया सुतलै खटिया पर आ घरवला सुतलै पटिया पर। कुछ नहि करे, भरि राति ओनाहिते भकुआएल रहै, किएकि दिमाग नर भसा गेल छलै। और ओकर कनिया उठि कऽ एलै और कहै छै, बुझलियै? ताहि दुआरे कनियाके नहि किछो कहऽ पड़े। तोरा आओरके एहन टैलेंट बन जनहितमे जारी छलऽ, कतहु कतहु भऽ जाइ छै। ताहि दुआरे सब चीज पर ध्यान दह, हरेक कार्य करऽ। धन्यवाद। हो भैया सब, पहिले हमर डार्लिंग बाबू सोना कहि कहि कऽ फोन करै छलै, आब फोनो करै लए बिसरि गेलै। कहीं हम सोना से चानी तऽ नहि भऽ गेलियै?